से बाजै छै। हे भगवान, केना कऽ हमर जिंदगी कटत, तैला हम हमेशा सोचैत रहै छी। ई केहन अकलल बगलल हमर घर वाला भऽ गेल से हमेशा उल्टा सीधा काम करैत रहे, हमेशा परेशान रहै छी एकरा लऽ कऽ। हम तऽ खाली इएह सोचैत रहै छी कि आगे भविष्य में पूरा जिंदगी भरले छी, केना हमर कटत, केना कटत बुझाता। अतैया वहाँ अतैया त अतैया धिया पुता जे हरदम परेशान कर जाए, चुपचाप शांत भऽ कऽ बैठल से हिलबै नहीं अहाँ। ने मत पागल, हम धिया पुता छियै। हाँ, हाँ, हम ही पागल छी, हम ही पागल छी हे बाबू। हम छियै बलका भऽ गेलियै, तू हमर बची ना। बाबूजी, जा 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 जा, हे हे हे, बाबूजी की करै छथिन ये? कनिया, ई कैला काटै छियै, 3 गो काटि देलियै, 2 गो बचल छै कनिया। गे बाबूजी, आ मुँह नहि नीक लागै छै कनिया, देखै मे केहन दिन लागै छै। बाबूजी केहन लोक सब बहुते दूसै छै। केहन बात करै छथिन, केहन बात करै छथिन। काटऽ दे ने कनिया। छोड़ तू ई बला, छोड़ तू, छोड़ तू, देखी त दैया के। नहि तऽ काटिए ने कनिया, लेकिन विस्तार छूट देतै भऽ कनिया। जेतै। किया काटै छथिन? एला काटल जाइ छै? आँय, काटल जाइ छै चीज? ओ बुझल ओनाहिते मे छूटि गेलै, 3 गो कटलियै तऽ। केहन बात करै छथिन, केहन बात करै छथिन। अगर काटथिन तऽ और विस्तार भऽ जेतै, में घाव भऽ सकै हा। कनिया, अहें बताउ की करियै कनिया? और विस्तार भऽ जेतै घाव, गुस्से भऽ जेतै। कनिया, अहें बता दिअ ने केना ठीक हेतै। बाबूजी, हर चीज के इलाज होइ छै, ई चिंता नहि करथुन। आइए हम जाइ छी पंडीजी लगन आ हुनके से पूछबै कि आखिर एकर इलाज की छै। और देखी देखी, नीचे उतरू पहले, यहाँ नीचे उतरू। ये, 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 ये। नीचे उतरू। दे ई वाला तोले चलिए दे। नहीं तोरा कहे, नहीं तोरा कहे। हाँ, जा रहल छी ना हम, अहूँ के बारे में पूछबै कि आखिर अहाँ केना के ठीक होबै, कियाकि डॉक्टर इलाज करबैत करबैत हम परेशान भऽ गेलियै आ कोनो असर नहि होइ छै। ताहि दुआरे इहो बात हम पंडित जी से पूछबै, आखिर ठीक अहाँ केना होबै। हरे ओम मायानो भद्रा गतवो विश्वतो ददासो अपरि तासो उद्भिद देवानो यथा पंडित जी। विधे। गोर लागै छै। खुश रहू, खुश रहू, आनंद रहू, आनंद रहू। पंडित जी के गोर लागू ना। गोर लगिए पंडित जी के। पंडित जी गोर लगे छिए। के के बता जाके करैया। पंडित जी, गोर लागै छी पंडित जी। खुश रहू, खुश रहू, खुश हमरे रहू। घर वाला छथुन। तऽ बता जाके करैया। की कहू पंडित जी, ई बताह नहीं छथिन, सब बनेल छथिन, कुछो हिनका पूजा समझ नहीं आवे है। ई हमेशा आकाश में सीढ़ी लगावे छथिन कि हम आकाश में सीढ़ी लगा रहल छी। किया एकरा डॉक्टरी इलाज नहि करेलियै के? पंडित जी, डॉक्टरी इलाज तऽ करेलियै हिनका, लेकिन कोनो सुधार नहि भेलै। की करै छथिन, परेशान छी हम। और हाँ, हिनका पास हम अपन ससुर जी के लऽ कऽ एलियै हन, देखथुन ने, हिनका इल्हा भऽ गेल छनि आ हमेशा ब्लेड लऽ कऽ काटैत रहै नहि छथिन। नहि नहि, आहा, एकरा ब्लेड लऽ कऽ नहि कटबै। पंडित जी, ई 5 बजले तऽ 3 गो के काटि देले पंडित जी। नहि, ब्लेड लऽ कऽ नहि काटब हिनका। अहिल्या पंडित जी, माता की बाजै छियै छथिन बाबा? ई अहिल्या माता छथिन, इनका ब्लेड लऽ कऽ लोग नहि कटै छै। इनका मानता करू अहिल्या माता के, हे अहिल्या माता, हमरा ई अहिल्या जे छूटि जायत तऽ हम अहाँके बैगन के भार चढ़ायब, सतंजा कोठी चढ़ायब, तऽ अहिल्या माता अहाँके छोड़ा देता। सुनलियै कनिया? हाँ बाबूजी, सुनलियै। कनि एहिके बारे में पंडित जी से एक बार पूछ लै छी। पूछि लियौ कनिया। हाँ, पंडित जी कहलनि कि एहिके बारे में हमरा विस्तार से बताबथुन ना। देखियौ, अहिल्या माता जे छथिन से जगत जननी छथिन। अहिल्या माता के श्राप देने रहथिन गौतम ऋषि और पत्थरसँ उद्धार भेलखिन, रामचंद्र जी उद्धार केलखिन। ओतऽ जे केओ भी जाइए ने, ओकर उद्धार होइ छै ओहि जगह पर। तऽ ओतऽ जे छै से मानता जे छै से अहाँ कॉल जोड़ि कऽ ओतऽ करब अहिल्या माताके कि हे अहिल्या माता, हमर ई बूढ़ाके अहिला ठीक भऽ जायत तऽ बैगनके भार चढ़ायब हम, सतंजा आनि भरि कऽ कोठी चढ़ायब, आ ओहो ठीक भऽ जायत अहाँके पति बलेलहा जकाँ जे करैया से ओहो ठीक भऽ जायत। ओतऽ ओतऽ बहुत मानता छै, ओतऽ केहन केहन आदमी ठीक भेलै। ओ पंडित जी ओही के बारे में बात करै छथिन ना, जे कि रामायण में देखेने छलखिन, रामचंद्र जी छुलखिन तऽ पत्थर से सुंदर नारी बनि गेलखिन। हाँ, वएह अहिल्या माता छथिन जिनका त्रेता युग में रामचंद्र जी जनकपुर जाय के मार्ग में अपन चरण के रज ओतऽ लगेलखिन। अच्छा। चरण रज जे लगलन ओहिसँ ओ सुंदर नारी बनलखिन, ओ उद्धार भऽ गेलखिन। ताहि दिनसँ ओहि जगह पर पूजा पाठ होइए, ओहि जगह पर मान्यता मनोकामना प्रसिद्ध होइ छै, ओतऽ पर मन सबके पूरा होइ छै। अहिल्या माता ओतहि जाकऽ ठीक हैत अहाँके। अरे वाह पंडित जी, ई तऽ बहुत बड़ा धार्मिक स्थल छै, लेकिन मुदा हिनकर रास्ता हमरा पता नहीं यऽ, कनि बता जे देथिन तऽ नीक रहतनि। देखियौ, अहाँ जे छै कहीं से भी आयब तऽ दरभंगा जिला, बिहारमे दरभंगा जिला पड़तै। दरभंगा जिलासँ अहाँ कमतौल आबि जायब। ट्रेनके मार्गसँ भी स्टेशन छै कमतौल, आ बससँ भी आबि सकै छी। कमतौल आबि जायब, कमतौलसँ अहाँ अहिल्या स्थान आबि जायब। अहिल्या स्थान ओतऽसँ 2 किलो 2.5 किलोमीटर छै, आ ओतऽ पर अहाँ जायब और अहिल्या जी के दर्शन करब, पूजा पाठ करब आ ओतऽ मानता करब। अहिल्या जी के एतैसँ मानि दिअ पहिले, आ छूटि जायत ने तऽ ओतऽ जाकऽ आ भार चढ़ायब, आ ओतऽ जाकऽ भार चढ़ायब, कोठी चढ़ायब, आ ओहिठमन देखबै जे महिला पुजारी रहै छै। अच्छा। हाँ, अहिल्या माता के दुनिया के कोनो मंदिर में महिला पुजारी नहीं होइ छै। अहिल्या माता के देखबै नीचा में दूटा पिंडी छथिन, एकटा अहिल्या माता आ एकटा गौतम बाबा। हुनका मर्द पूजा नहीं करै छै, मर्द सहायक में रहै छै। अहिल्या माता के पूजा महिले करै छै। वएह भार चढ़ा देता, पूजा करा देता और अहाँ सब पूरा मन्नत भऽ जायत आ छूटि जायत। बहुत बहुत धन्यवाद पंडित जी जे हमरा सबके बारे में बतेलखिन। तब तो हम आइए हुनका हाथ जोड़ के प्रणाम कर रहल छियै कि हे अहिल्या माता, अगर हमर ससुर जी के अहिल्या ठीक ठीक भऽ जेतै तऽ हम जोड़ा बैगन के भार चढ़ेब, जोड़ा बैगन के भार, और हमर ई बलेल घर वाला ठीक भऽ जेथिन तो इनके बदले में हम कोठी चढ़ेब। अहिल्या माता, खाली बस हमर ससुर जी और हमर घर वाला ठीक भऽ जाए तऽ हम जरूर अहाँके स्थान आयब, जरूर अहाँके स्थान आयब। जय हो अहिल्या माता। ठीक छै पंडित जी, हम चलै छियै। अरे अहिल्या माता के असीम कृपा सँ चूनालाल सही भऽ गेल और झूनालाल के मस्तिष्क और आँखि के नीचा में जे अहिला छल ओ अहिल्या माता की कृपा सँ ओहो ठीक भऽ गेल। परिवार में खुशी के लहर झूमि उठल और पूरा परिवार अहिल्या स्थान के लेल रवाना भऽ गेल। बाबू, कोनो दिक्कत तो भेला? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं। आराम से पकड़ने रही है। पकड़ने से बौआ कैस की। उतरू उतरू, अहिला स्थान आबि गेल। कहलहुँ अहिला स्थान चलि एलहुँ, उतरू ना। उतरै छियै बाबू के, उतर पहिले बाबू के पकड़ू। रुकि जाउ, रुकि जाउ। बाबू के पकड़ियै। आबा बाबू, आबा। बाबूजी नीक जकाँ उतरू, उतरू। देखिए ना। हाँ। चला बाबू, चला चला। चल बाबा के हाथ पकड़ लोहरा जब कतौ छोट छोट चीज। देखू हे, जे कबला केने छियै पहिले उ कबला हमरा कऽ ले। हैयै, कहलहुँ की कतौ चलू, हम जूस तूस पी लै छियै। भाई, जे काज से एलहुँ हन उ काज करू सबसे पहिले। ये होबे करतै नहि। की बाजै छी कनिया? ये बात पहिले करैया। काम करबै तब ने खेलाइ। सएह देखा। बाबूजी जूस की पियै लए करियै? जेतै, प्यास जूस। लागि गेल छै तऽ की करियै? भूख लागि पेट हमरा बर्दाश्त अरे नहि होइया। पहिले जे कबला केने छी से कबला पहिले पूरा करब, तकर बादे ने कुछ करब। ने बाबूजी के हाथ पकड़ लू, कतौ हरा जेथिन। पकड़ने छियै। हाँ, चल। पकड़ने छी सएह तऽ हमरा तऽ नहि। कहलहुँ प्रसादी सब लऽ लिअ ने, बैगन के भारो सेहो चढ़बै पड़तै। दीदी, ई भार केना दै छियै? 10 रुपया है। अच्छा, सब प्रसाद के भार दऽ दिअ हमरा। ला। अच्छा, ठीक छै, ला पैसा दियौ ने ये। चल, माता के गोर लागि लै ह आ तकर बाद चढ़ा दिह। ठीक छै बौआ, गोर लागि के आ तब चढ़ा दियौ। जय माता, जय हो माता, जय हो। आइ तोरा दरबार में एलिया मैया। जय हो अहिल्या माता। बाबूजी, बैगन के भाड़ा तो राखो तू। ई रहल पेटारी लिअ। कहलो जे नारियल कतऽ फोड़ियाए? एतऽ नारियल नहि फूटै छै। नारियल बलिके समान होइ छै। जहाँ माताके बलि चढ़ै छै ततऽ नारियल फोड़ल जाइ छै। एतऽ लोक सलामीके लेल सौंस चढ़बै छै आ प्रसादी लऽ जाइ छै। नारियल नहि फोड़ू, एतऽ सीधे धऽ लिअ। अच्छा, ठीक छै। बुझिए अगरबत्ती देखा के माता के प्रणाम करथु, कियाकि अहिल्या माता के कृपा से हिनकर अहिला ठीक भेला हन, बुझल की ना? हाँ। तऽ नीक से प्रणाम करथु। करै छी कनिया, बढ़िआँ ई करै छी, प्रणामो करै छी बढ़िआँ। कियाकि हुनके दया से ठीक भेल। एकरे कृपा से ठीको भऽ गेलै जल्दी। हाँ, और अहूँ अहाँके मुँह तकै छियै। जे माता के कृपा से तऽ अहाँके साथ बुद्धि आयल, अहाँके बचपन आ गेल। अहाँ सब कहाँ से एलियै ये? हमसब चुनापुर से एलियै। की कहू, हमरे गांव के बगल में एगो पंडीजी जी रहै छथिन, तऽ हम हुनके से पुछलियै कि केना की सब हमर ससुर जी के ना हिनका अहिला भऽ गेल छलखिन, तऽ हुनके ओहि पंडीजी सब जी सब पुछलियै सब बात के केना की अहिल्या माता के स्थान कहाँ छै, केना कऽ हमसब जेबै, तऽ वएह पंडीजी बतेलखुन, तब जाकऽ हमसब मन्नत मांगलियै कि हमर ससुर जी के अहिला ठीक भऽ जेथिन तऽ और हमर घरवला ठीक भऽ जेथिन तऽ अहिल्या माता के स्थान एबै, ताहि दुआरे हम सब आइ एलहुँ हन। अहिला जी के नाम मात्र से अहिला छूटै छै। एतऽ एगो भाटा के जे दूगो भाटा के भार लोक चढ़बै छै, एहि से लोक के अहिला छूटि जाइ छै। ई जे अहाँ अन्न के कोठी जे चढ़ेलियै यऽ, ई रोग बला सब हरि लै छै। एतऽ लोक पुत्र प्राप्ति लेल खोंइछ भरै छै। ई तऽ मैया के चमत्कार हम सब देखे लेलियै, ताहि दुआरे तऽ हिनका दरबार में एलियै हन, है कि नहि? गोर लागू, मोन से पूजा करू। इएह छथिन अहिल्या माता। ओ हुनकर पति छथिन गौतम ऋषि, जे हिनका श्राप देने रहथिन जे अहाँ पाथर के बनि जायब, से हुनकर पति गौतम ऋषि छथिन। हुनका एतऽ माथा पटकू, गोर लागू जे हे भगवती, हमरा आब दोबारा नहि अहिला देब। ठीक छै, जय हो अहिल्या माता। चारू कता घूमे पड़तै ने? हँ, चारू कता आइ दऽ कऽ घुमियौ, आइ दऽ कऽ। अच्छा। आइ दऽ कऽ। एहि दऽ कऽ अपन बामा भगवतीके दहिना, परिक्रमा लोक करै छै, अपन बामा भगवानके दहिना, ताहि लऽ कऽ अपन बामा हाथ लऽ कऽ जइयौ आ भगवानके ई दहिना हाथ। अच्छा। एहि दऽ कऽ जाउ, एहि कात दऽ कऽ। अच्छा, ठीक छै, चलू ये। चल। अहिला जी जे छथिन, हिनके बेटी छथिन अंजनी माता, जे हनुमान जी के माय छथिन ने। हाँ। अंजनी माता। हाँ। से हिनकर बेटी छथिन। आ शतानंद जे छथिन, जनक जी के ओतऽ सीता जी के जे पिता भेलखिन जनक जी, हाँ। हुनका ओतऽ हिनकर बेटा शतानंद जनक पुरोहित रहथिन, राज पुरोहित, जेना कुल पुरोहित होइ छै ने, पंडीजी जे कहै छियै। हाँ। से शतानंद मतलब सीता जी के नैहर में रहथिन। ओ शतानंद अहिले जी के बेटा छलखिन। आ अंजनी माता जे छथिन से हिनकर बेटी, हनुमान जी के एतऽ नानी गाँव में। ओ। अहाँ सब हनुमान जी के नानी गाँव में छियै। अच्छा। एतऽ एतऽ हनुमान जी के हुनकर माता देखियौ वएह कोरा में खेलबै छथिन। कतौ देखै छियै? आर जगह तऽ हनुमान जी रामे जी के अपन बाँहि पर बैसेने छथिन आ एतऽ अपने छथिन माय के कोरा में। हाँ। बजरंगबली बाबा अपने छथिन माँ के गोद हाँ। में। देखै छियै ने? हाँ, देख लेलिए। जय हो बजरंगबली बाबा। जय जय हो, जय जय। लोग अयोध्या वृंदावन जाइ छै राम जी के, कृष्ण जी के गोर लागऽ, अपन भक्ति प्रकट करऽ, लेकिन एतऽ भगवान आबि कऽ अपन भक्त के दर्शन देने छथिन, उद्धार केने छथिन। एहि धरती पर भगवान अपने आयल रहथिन भक्त के उद्धार करऽ, जे हमर भक्त जे श्रापित अइ, हम ओकर उद्धार करबै। एतऽ माता के, भगवान के चरण रज एतै पड़लनि। लोक कहै छै ने जे अहिला जी के पाथर के रहथिन तऽ रामजी पैर लगा देलखिन। हाँ। राम जी कहने छथिन जे मिथिलामे नारीके बहुत सम्मान होइ छै, नारीके पैर नहि लगेबाक चाही। ताहि लऽ कऽ जे हुनकर विश्वामित्र गुरु रहथिन से कहलखिन, चरण कमल रज चाहती कृपा करौ रघुवीर। चरण कमल रज चाहै छथि, अहाँके पैरके धूली चाहै छथि माता, अहाँ अपन पैरके धूलीसँ हिनकर उद्धार करियौ। लोक कहै छै जे पैर लगा देलखिन तऽ अहिला जीके उद्धार भऽ गेलै। पैर नहि लगेने छथिन, अपन पैरके धूल खसेलखिन, ओहीसँ हिनकर उद्धार भऽ गेलै। राम जी अपन पैर नहि स्त्री पर लगबै छलखिन। बुझलहक बाबू? बुझलियै यानी कि राम भगवान जी अपन प्यार के धूल से हिनका उद्धार केलखिन ना? धूले से उद्धार भेल छै। राम जी जे केवट कहलकै जे हमर नाव पर अहाँ नहि बैसू, नहि तऽ हमर नाव बनि जायत नारी, तऽ हम की करब? लेकिन हुनका प्यार तऽ सटले नहि रहै। हुनकर तऽ महिमा महान छै। हाँ। तऽ महिमेसँ हुनकर सबके उद्धार होइ छै। अहूँ सबके अहिला छुटला बहुत सुख शान्ति हैत घरमे। मोनसँ पूजा करू, एतऽ भार चढ़ाउ, कोठी चढ़ाउ, प्रसादी चढ़ेलहुँ, सिन्दूर बिन्दी लगाउ, दर्शन करू, तऽ घर जाउ सुखी सम्पन्न। चल दक्षिणा एहि पर चलि जाइत रहियौ दक्षिणा। हैया, हैया। कमाइ छी। हैया। दियौ ने बाबूजी, देथिन ना। जे लोक कमाइ छै ओकर दशांश लोक भगवती के कोनो स्थान मे लोक दान करै छै अपन कमाई के दशांश। तऽ ई भार चढ़ेलियै, एहि पर जे अहाँ दक्षिणा देलियै, एहि से माता के भोग लगै छै, तऽ अहाँके कष्ट रोग सब हरै छथिन माता। जय हो। जय हो माता। हे अहिल्या माता। कनिया, हाँ, बाबूजी। कनि अहाँ सब बैसू तऽ हम खैनी लऽ के आबै छी कनि। अच्छा ठीक छै बाबूजी, लेकिन जल्दी आबि हँ तथिन। जल्दी आबि जेबै हम कनि। अच्छा, आबि ठीक रहल छै। छी। बुझहा, हमरा कहितऽ ने तऽ हमही आनि दैतियऽ। आइ अपने चलि गेलै बुझियौ। यै, कहलहुँ की? की? बाबूजी तऽ खैनी आना चलि गेलखिन, तऽ तब तक जे हमरा कुछो खिया पिया दीदी। ओए, सही में भाई तू पागल छै। कथी एक नंबर पागल के छै? पागल छै। भूख लागि गेल यौ। तुरते पूजा के ले तुरते कहै छी खायब खायब। कत्तो छै दोकान, खैनी के दोकान, से नहि कहि अखन तक मिलल नहि हमरा। राम जी के कृपा से ओहो कोई आदत दऽ दियौ ने मालिक। हँ। राम जी के कृपा से किछु दए दियौ ने। हम एलियै ने अखन अहिला स्थान एलियै हन चढ़बै लए भार। आ, किछु दए दियौ, किछु दान पुण्य कऽ हमरा दियौ। पास में नहीं है अभी। मालिक, रस्ता पेरा में एते खर्चा करै छियै आ दै ला दान दै ला अहाँके अखरैया। हम दुनिया दऽ दियौ खर्च ने। हम दुनिया खर्च करै छी अहें के दै लए। की करबै, अहाँके घटि जायत। अरे दान पुण्य करबै तऽ अहाँके बढ़त, घटत हम नहि। बहुते दान पुण्य कऽ देलियै, एते करऽ लगे तहन तऽ भऽ गेल। नहि, कते नहि, के मालिक, बटियै यौ? ए, एना नहि करियौ, एना नहि करियौ। नहि, नहि, छोड़ू, दऽ हम दियौ, नहि देब एखन। जब तक ए, देबै नहि मारि धोती देतै। नहि छोड़ब। मारि करबै की यौ? नहि नहि, मारि हाँ? कथी लए हम करब? हम तऽ तऽ धोती अहाँके पकड़ै के की मांगै भेलै? छी 10-20 रुपया ज्यादा किछु। हम एको रुपया नहि देब। हे देखियौ, एना नहि करियौ। पेट पापी पेट के सवाल छै मालिक, अहाँ सब आसरा यऽ। तऽ असरा यऽ तऽ हमही नहि ने छियै, बहुते यऽ। सब दै छै, सब दै छै। हम नहि देब, हमरा छोड़ू। हे हे, नहि नहि, हे मालिक। छोड़ू नहि। हे हे हे। नहि, के बुझल? देखिए देखिए देखिए। बुढ़वा कहाँ गेलै नहि गेलै से नहि जानि। आइ खैनी लए गेलै, कतऽ घुसि गेलै नहि घुसि गेलै तऽ कोनो पता नहि चलै। बाबू साहब, बाबू बुझा, कहाँ खोजियै पूरा हम बौआ के? आइए चलि एलहुँ। हाँ, कतऽ बुढ़वा घुसि जाइ है नहि घुसि जाइ से नहि जाइ। बाबू साहब, जा, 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 जा। देखियौ देखियौ सरकार, 10 रुपया दियै ना अहाँके अखरैया। अरे लाखो खर्चा करै छियै आ 10 रुपया में अहाँके घटि जायत, कहियौ ने। कहै छै छोड़ै ला नहि। नहि छोड़ब, 10 रुपया के दियौ, 10 रुपया कथी के लए दियौ। तमसाइ मारबो कान में छाबो फाइए देबो करबा। हँ। की बुझै छियै? कथी लए तू इएह करे ला एल? हँ, इएह करे ला ए एल। जबरदस्ती की कहलौं? पाइ मांगैया, देखे हे कपड़ा फाड़ि रहल छै। यौ सरकार, छोड़ि दियौ कनि हमरा बाबू के धोती छोड़ि दियौ। यौ मालिक। किया हेयौ। अहाँ हमरा बाबू साथे उलझि गेलहुँ? हम उलझलहुँ ने, हिनका से 10 रुपया मांगलहुँ आ हमरा कंठ धऽ लेलखिन, कहलकै हम नहि देब, नहि देब। आ जा, 10 जा, रुपया देबै तऽ अहाँके घटि जायत। नहि नहि नहि, से सब वाला बात नहि छै। आउ बाबू, 10 रुपया दैये दैत तऽ की भऽ जेतै? ए तू जादे बुझै छै, गेल पर गेल हाथ दऽ के फाड़ि देबै। एहन एहन के दैत रहबी तऽ कते के देबी रे? धार्मिक स्थल पर आयल छै, एहन बात नहि बाजा, नहि बाजा। अइ हो, एते रुपया खन लोग खर्चा कऽ के कथी लए आबै है? खर्चा हम दान दुनिया करू, दान- ओहिसे नहि बहस यऽ। दाने पुण्य केला से इंसान के सफल होय कन पूजा पाठ, दाने पुण्य केला से। दानो पुण्य कयल जाइ छै एहन जगह पर कि एहन ओहनो के दऽ के दान पुण्य हेतै? अब देखा तऽ बूढ़ फेर है, बेचारा गरीब आदमी छथिन हैं? अगर हम 10 रुपया दैये देबै तऽ हमरा की घटि जायत? घटि जायत हौ? घटि जायत अथी कर। पूजो पाठ तखन सफल हेतौ जखन 10 रुपया दान कऽ देबह कहतौ तऽ तभिए पूजा पाठ सफल होई। अलिया। ई की दऽ देली? ई किया दऽ देली बा? छोड़ा ना, चला। देखियौ तोरा हम सरकार, खोजि रहल छलियै। अहाँ से बढ़ के अहाँके बेटा के दिल कते बड़के है मालिक। देखियौ, अहाँ से नीक ई छोटका मालिक छै, देलखिन तऽ छै 10 रुपैआ मालिक। अरे कहै नहि छै कि भूखा के भोजन आ प्यासा के पानी पिलाबऽसँ धर्म पुण्य होइ छै, पुण्य होइ छै। एहन कोनो बात नहि बाबू, कुछ कहि देलका तऽ हमरा कहि दे। पूजा आइ हम कतऽ कतऽ अहाँ सबके तकै छी? अहाँ सब एले की करै छी आइ? की बताउ, की बताउ, देखियौ बाबू के, हिनका साथे उलझि गेल छलै हैं? 10 रुपैआ मांगलकै ताहि खातिर खूब बात कहै छलै झगड़ा कऽ लेने छलै। केहन छथिन? तऽ की करबै कनिया, धोती पकड़ि के खोलि के अथी करै छलै, अथी करै छलै। तऽ 10 रुपया दऽ देथिन। तऽ ओहि लए हम मार कंटे धो लेलियै, तऽ की करियै? तऽ कोन के धऽ लेलखिन? 10-20 रुपया दऽ देतै की भऽ जेतै? घटि जेतै थोड़ी ओ ने। कनिया, की बाजै छियै? कते के बाँटबै, कते? देलियै नकला हम दै छियै, तऽ पैसा हँ, दऽ दियौ, सब चीज निकालि के दऽ दियौ। देलियै ना? सब चीज दऽ दियौ। बाबा, नीक से कुछो खा पी ले के। आब चलबै कि नहि चलबै? हाँ चलबै की, ओनाहितो हमरा बड्ड भूख लगल है। चलू कतौ बढ़िया होटल में बैठब, हमरा खिया देब कुछो नीक नीक। बाप रे, बढ़िया होटल में मुँह में ढौआ लागे है रे, ढौआ। ए, हम से सब नहीं चल बुझी। चुपचाप घर, घरे पर दालि भात चोखा बनेबै आ खा लेब सब। दालि भात चोखा? चल। घर पर नहीं हम बना के देब, हम अतौ से खा के जेबै तऽ खा के जेबै। चलू चुपचाप, अहाँ खियेबै। ओए, चल चुपचाप। हमरा चलू जा, कतौ हमरा जा, खिया जा, दिअ। जा। अच्छा बर्गरे खिया दिअ हमरा, ला पैसा दिअ, बर्गर खिया दिअ। पाइ नहीं है हमरा, ए, पाइ नहीं है, चल चुपचाप। कथी पैसा नहीं है, हमरा खिया दे अरे घर पर दालि भात चोखा बनतै, खा लिया। हम नहीं खेबै दालि भात चोखा, एते दूर से हम भुखले चल जाओ। आय भुखले चल जाओ। पाइयो रहतै तब न तोरा खिया ये देबौ। सब कोई खाए है पिए है, सर सामान ले है, चूनी लाठी ले है, अरे अथी कर ले सबके है। पास पैसा कौड़ी है कना अपन नहीं है। अच्छा नहीं कथी खाए जिलेबी। खाए। अच्छा जिलेबी खरीद दे, 1 जा, किलो जिलेबी खरीद दिया। क्या जिलेबी वाला के ना जिलेबी दे छियै? छोड़ ना रे, जिलेबी। 150 के 1 किलो, 1 किलो कीन दिया ना। पाइ नहीं है, ओते 150 रुपैया रहत तब। बाबूजी कहू छोड़ ना। दियौ ने कनिया, नहीं छै तऽ की करबै? देख, आ, कम से कम झिली मुरही कचरी कीन दिया ना। देख फेर हमरा गरमा नहीं होय, माथा के गरमा नहीं। काहे नहीं पाइ नहीं कौड़ी उतान होके छोड़ी। तऽ कैला आइली? जबरा तऽ कोइ करै छै। तऽ आइली कैला? तऽ कीन दिया ना, एक कीन दिया ना। अच्छा छोड़ू हमर हाथ, छोड़ू हमर हाथ, हट। अच्छा केना दै छियै? कने दिअ तऽ हमरा देख 50 ला, रुपैआ। देख ला बाबू, बिना मतलब के 50 अपना 50 के सब दऽ दिअ यै, बुझलियै? दऽ दिअ 50 50 के। हट। आ 1 किलो मुरही, 1 किलो दऽ देब, बुझलियै? नहीं है, झूठे कहैया पाइ नहीं है। हे गोर लागै छी, नहीं है पाइ, ताहि दुआरे नहीं खरीदै छी। तऽ हम भुखले जाउ? हम नहीं जायब घर, हम नहीं जायब। देखिए ना की घरे पर खइया, चल। यै देखिए, या हो ये। अच्छा अच्छा ये। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। तो दर्शक बंधु देख लेलिए, एक छोटा सा प्रयास रहल ई। अखन हम सब अहिल्या स्थान में जे शूटिंग केलहुँ और जे वीडियो अपने सबके देखेलहुँ हन, ई वीडियो अपने सबके केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए एतुका दर्शक सबके, देख लियो भीड़, और एतेक भीड़ में एहि तरह के शूटिंग केनाइ कतेक बड़का रिक्सेबुल रहलै देख लियो। और केना हम सब हिनका रोकिओ सकै छियै, कियाकि इएह सब देखै छथिन तऽ आगाँ वीडियो बढ़ै छै। ताहि दुआरे हिनका सबके हमसब मनो नहि कऽ सकै छी। ताहि दुआरे ई सब जतेक भी देख रहल छी आदमी सब एतुके इएह क्षेत्रके छथि। और ई अहिला स्थानके जे बनेलहुँ हन, ई अपन मिथिला मैथिलीके धरोहर जगह अइ, जतऽ साक्षात प्रभु श्री रामचंद्र जी आयल छलखिन और एतऽ अहिल्या माताके वर्णनके बारेमे रामायणमे छै। तऽ दर्शक बंधु, हम चाहै छी कि जे मिथिलांचलके और भी जे धार्मिक स्थल सब छै ओतऽ जा जा कऽ वीडियो बनाबी, ताकि अहाँ सबके पासमे घर बैसल अहाँ सब ओहि वीडियोके आनंद लऽ पाबी। और एहि वीडियो बनाबऽमे एतऽ के जे पंडीजी छथि ओ काफी हमरा सबके मदद केला हन। कनि पंडीजी के बजाउ। और जे जनता सब छै ओ तऽ देखते छियै कि जे जनता सबके की केना। कोनो बात नहि, आउ अपने हम तऽ भुतलाइए जाइ छी। मंदिर के पुजगरी जे छथि, ई जे वीडियो अपने सब देख रहल छी, देखलिए हन अहाँ सब जे वीडियो, ई बनबाबऽ में एते इनका सबसँ बड़का हाथ छन। और जे मंदिर के जे महिला पुजगरी छथि, ओहो ई महिला पुजगरी जिनका अपने सब अखन के वीडियो में देखलहुँ हन, इहो हिनकर बहुत बड़ा आशीर्वाद छन हमरा सबके ऊपर, जे हम सब एते दूर से एलहुँ और वीडियो दुनू मतलब पुजगरियो जी और ई जे पुजारी छथिन सेहो सब आदमी मिलकर हमरा सबके बहुत मदद केला और वीडियो बनाबऽ में साथ देला। और एतुका दर्शक सब एतेक भीड़ रहला के बावजूदो वीडियो अपना हिसाब से बनेलहुँ हन, छोटा प्रयास। अगर कतौ भी एहिमे त्रुटि हैत अपने सब क्षमा करब, बस छोटा सा कोशिश रहे। तऽ पंडित जी, दर्शक बंधु के की कहऽ चाहबै? जे हम इएह कहऽ चाहबनि जे हिनका वीडियोके माध्यमसँ देखू। और हम हिनका एहिसँ पिछला बेर जहन ई आयल छलाह तऽ हम हिनका ई बतेलियनि कि अहाँ हरेक धार्मिक स्थान जाउ जतऽ कि पब्लिक नहि जानि रहल छै कि कतऽ कतऽ हमर सबके धरोहर है। तऽ ई अहिल्या स्थान बहुत बड़ा धरोहर अइ। अहाँ सब दूर दूरसँ देखै छियै। अपने सब एतऽ अबियौ, एतऽके इतिहास जनियौ, एतऽ अपने सब दर्शन करियौ। ओहिसँ अपनेके बहुत बड़ा एक महसूस हैत कि हम कोनो स्थान गेल छलहुँ। और गर्व के बात छै कि हम ई मिथिला मैथिली के छी, जतऽ प्रभु श्री रामचंद्र जी आयल छलखिन, माता सीता मैया के जन्मभूमि छन। एहिसँ बड़का सौभाग्य के बात की छै? एक श्लोक छै जे अखन याद नहि, एक श्लोक छै जे कि जिनका मुक्ति बनारस में सबके मुक्ति मिले आ जिनका बनारसो में नहीं मिले ओकरा मिथिला में जरूर मुक्ति मिले छै, कियाकि मिथिला जे छै जननी के जन्म धरती छै, मिथिला माँ जानकी के स्थान छै। ताहि दुआरे अपना सब मिथिला में अहाँ सब जतेक घूमबै ओतेक कम छै, ओतेक ज्यादा अहाँके धार्मिक स्थान मिलत। जय जय सियाराम। तऽ दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल चैनल सब बनल रहू और बढ़िया बढ़िया धार्मिक स्थल जाकऽ हम बढ़िया बढ़िया वीडियो बनायब। इएह के साथ प्रेम से बाजू अहिल्या मैया की, मिथिला धाम की, मैया सीता की। दर्शक बंधु, फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।